देखियौ, अखन अहाँके हम जे छै से सहरसा मार्केटके सीन देखा रहल छी। पाछामे जते भी वीडियो चलि रहल यऽ ओ सहरसा मार्केटके सीन छै। चलू मार्केट चलै छी। ई सब सब सीन सहरसा मार्केटे के सीन सब छै। ई सब जे देख रहल छियै, ई सहरसा मार्केटे के सीन छै। ठेला वाला के देखियौ कते हड़बड़ायल छै। ई सहरसा के मॉल छै, रेमंड सब मॉल छै। और आगा देखियौ, जे देख रहल छी भीड़ भाड़ वाला एरिया, ई सब मार्केट के एरिया छै। मार्केट के सीन एखन फिलहाल देखा रहल छी अहाँके। ओहि साइड आउ, ओहि साइड के मार्केट सब देखियौ। ई सबटा मार्केट ई अहाँके स्टेशन के बगल के सीन के मार्केट छै, स्टेशने में छै। बहुत लंबा, बहुत भारी मार्केट छै ई। और पूरा वीडियो अहाँके पूरा मार्केट के देखाबै छै। देखियौ, ई सब चीज के दुकान अहाँके एतऽ अवेलेबल भेट जायत। ऑलमोस्ट एतऽ सब चीज के दुकान यऽ ई मार्केट में, सहरसा बाजार। एहि साइड सेहो चूँकि दिवाली के समय छै तऽ दिवाली के खरीदारी कनि ज्यादा भऽ रहल यऽ। दिवाली से संबंधित सामान सब खरीदारी ज्यादा। इम्हर देखियौ, इम्हर देखियौ कते सुन्दर सुन्दर अहाँके जे छै से ई आबि गेलहुँ अहाँके मार्केट। मार्केट के बगल के सीन छै से सबटा। छठि दुआरे देखियौ, छठि दुआरे जे छै छठिक सामान सब खरीदारी शुरू होइया। देखियौ, पथिया सब खरीदारी छठि दुआरे शुरू भऽ चुकल यऽ। ई पूरा मार्केट के सीन छै। मार्केट छी सहरसा मार्केट, सहरसा बाजार। सहरसा में अखन हम घुमि रहल छी, सहरसा के मार्केट छै। चलू आब ओहि गली में हम नहि गेल छी, ओहि गली चलै छी। 2 दिन से घुमि रहल छी मार्केट सहरसा बाजार। और इम्हर देखबै छी अहाँ, इम्हरका सीन सब देखाबै छी। देखियौ, इहो सब सबटा सहरसे मार्केट के सीन छै। बड़का बिल्डिंग देख रहल छी, Holi hotel, Kosi Niwas private limited hotel छै। बाकी बहुत बड़ा मार्केट छै। अगर हम देखाबऽ लागब तऽ बहुत लंबा वीडियो बनि जायत, ताहि दुआरे जे छै से पूरा वीडियो हम अहाँके नहि देखा पायब। अच्छा से लीजिएगा, फोटो भेजिएगा। देखिए, ई सब सारा मार्केट के सीन छै।